हेलो हाय सलाम नमस्ते सब कोई में फिर से एगो नया वीडियो में अहाँ सबके स्वागत है। साथ सब हम एगो फेरू बाजार एगो आयल छी और अहाँ सबके बाजार के नाम बतायब, कोन गांव छै, कोन बाजार छै, कतऽ के बाजार छै, अहाँ सबके वीडियो में बतायब अंत में। लेकिन सबसे पहिले शुरुआत करै छी बड़ी कचरी के एगो फसल देख रहल छी। एहिया बड़ी कचरी मिल रहल छै और एहिया बगले में खैनी भी बिका रहल छै, जेकि खैनी बूढ़ पुरान के बहुत बड़का चॉइस रहे छै। साथ ही सब सबके के पते हब। और यानी सब्जी बाजार छै, सब्जी बाजार में आई सबसे ज्यादा बाजार में देखली कोबी, कोबी के मात्रा बहुत ज्यादा छलै आई बाजार में। और अहाँ सब देख रहल छी ई रहल बाजार। और सबसे खास बात है बाजार के ई कहब कि बाजार बहुत छोट छलै, लेकिन छोटे में बहुत मोट भी छलै। कैला कि बाजार देखऽ में जते छोट छलै ओहिसे ज्यादा तऽ हमरा सामान सब लागै छल। और यहाँ से फ्रेश फ्रेश साग सब्जी सब देख रहल छी, जेकि पूरा फ्रेश खेत में से डायरेक्टे आके सीधा बाजार में आयल छै और पूरा फ्रेश फ्रेश चीज सब मिल रहल छै। अहाँ सब देख रहल छियै एक लाइन से पूरे ताजा ताजा कोबी, साग, मटर, भंटा, मुरई, है ना, सभे चीज एहि बाजार में मिल रहल है। और साथ ही सब अहाँ सबके बता दूं कि ई बाजार कोनो गांव में छै और कोन गांव में छै अहाँ सबके वीडियो के अंत में बतायब। और एहि गांव में बहुत ही छोट बाजार है, लेकिन छोटो में मोट छै। अहाँ सब देख रहल छी ई घर सब देख रहल छी, दालि देख रहल छै जेकि एगो कस्टमर के दे रहल छै। और साथ ही सब अहाँ सबके जानकारी दे दूं कि एहि बाजार में जहाँ जतऽ तक हम घुमलियै हमरा हर चीज नजर आयल। टमाटर के भाव पुछलियै तऽ टमाटर 40 रुपये किलो छल आइ के डेट में। और एने सीम है, कोबी है, लगभग लगभग सब चीज आइ बाजार में हमरा देखऽ के मिलल। और गांव देहात के बाजार एहने रहै छै। साथ ही सब देख रहल छी कते फ्रेश फ्रेश सामान छै। देखियौ जे कहै छै ने गरीब आदमी के ईमानदारी रहै छै, वएह चीज एहिमे झलकि रहल छै। अपना सबके देश गरीब छै, लेकिन ये सामान सब बाजार में जब जेबै तऽ अहाँके हर चीज फ्रेश फ्रेश मिलत। विदेश में अहाँ सब देखे होबै विदेश बहुत धनिक छै, बहुत पैसा छै विदेश में, लेकिन वही हर चीज फ्रीज में के मिलत, बेसी बेसी दिन के मिलत। साथ ही सब वही देखियौ अहाँ सबके देखाबै छी अभी ठंडी के मौसम छै और केसौर देखलियै, केसौर भी 40 रुपये किलो छल। और अहाँ सबके पसंद पड़ैए केसौर कि नहि पड़ैए कमेंट में जरूर लिखब। और एहि कतारी अहाँ सबके देखा दै छी कि एहि कतारी झिल्ली खोरमा ई सब जे अहाँ सब खेने छी कि नहि खेने छी, खेने होबै, ओहो चीज सब बिकाइ छलै और ओहो चीज के अहाँ सबके देखा देली। और आब एली मछली के साइड में। साथ ही साथ मछली के मात्रा अभी जाड़ के मौसम में बहुत छै कि बाजार छोट छै लेकिन मछली बहुत छलै। अहाँ सब देख पाबि रहल छी मछली के संख्या बहुते छलै। और हमरा आइ मछली खाय के मन करै छल तऽ हम मछली 2 किलो लेली, जेकि अहाँ सबके हम एहि वीडियो में देखाबै छी। ई मछली जे बना रहल छै ई हमरे मछली बना रहल छै और ई मछली 2 किलो के एक एगो मछली छै। मछली के रेट कहबै तऽ एगो मछली 2 किलो के छलै, तऽ ओहिके कारण से ई मछली 300 के किलो देलकै। तऽ 2 किलो लेलियै तऽ 600 रुपया हमरा एहिया तीरऽ पड़लै। और अहाँ सबके जानकारी दऽ दू कि बाजार में जते मछली सब अहाँ सब देख रहल छियै सभे मछली ताजा ताजा छै। देखियौ हमरा लागे एगो मछली एहिया काटि रहल छै तऽ ई मछली 2 किलो के है। और एहि मछली के ताजा मछली एहि लागे हम कहै छी कि बाजार में लगभग अपना सबके तराई मधेश में कोनो भी गाँव में जेबै तऽ मछली सब लगभग ताजे रहै छै, विशेष ताजे रहै छै। और देखियौ ओकर खून कते चू रहल छै, जेकि अहाँ सब कहो भी देखियौ अभी तऽ जब मछली काटै छै ने तऽ मछली के जब कटै छै तऽ खून जते गिरै छै ओ पूरा ओहिपर चुआबैत रहै छै। एना किया अहाँ सबके पता है तऽ कमेंट में जरूर लिखब। और ई पीस हमरे लागी बना रहल छै। आब लगभग मछली के पीस बनि गेल छै, अंत अंत में चलि आयल छै। आब मछली के हमरा पैक कऽ के दऽ देतै। साथ ही सब आइ के अपना सबके बाजार में एगो चीज देखऽ के मिलैत रहै छै, बाजार में हर चीज मिलै छै, हर चीज फ्रेश रहै छै, लेकिन अपना सबके वातावरण जे छै अखनो ओते साफ सुथरा नहि रहै छै, कचरा फैलबैत रहै छै। ई चीज कनि अखनो सुधार करैके अभी बाकी छै अपना सबके सोसाइटी में। साथ ही सब आइए देख रहल छी जे मछली जे बनबै छै तऽ ओहि मछली छुइ छै ओहि हाथे और पैसा भी पकड़ि लैत रहै छै ओहि हाथे। जेना देखियौ अभी मछली छुलकै और पैसा भी ओहि हाथे पकड़ि लेलकै। और पैसा जब हमरा वापस देलकै ने फिरता तऽ पैसा पूरे भिजा भिजा के दै छै, जेना ओकर हाथ अखन तऽ भिजल छै पानी में, अखन वही हाथ में वही मछली के अथी में धोलकै और वही हाथ से माछ भी छुलकै और वही हाथे पैसा दै छै। तऽ ई कनि एहि चीज सबके चेंज करैके जरूरत छै। आब कनि जमाना चेंज भऽ गेल छै तऽ ओहि हिसाबसँ व्यापारी सबके भी चेंज होइके पड़लै। मछली बाजार तऽ अहाँ सब देख लेली। आब अहाँ सबके लऽ चलै छी मुर्गी फार्म। बाजारमे जेबै ने तऽ मुर्गी भी बहुत बिक्री होइ छै। बाप रे बाप, मुर्गी भी लैवलाके बहुत संख्यामे रहै छै, मुर्गी बिक्री भी बहुत संख्यामे होइ छै। अहाँ सब देख रहल छी, एहिमे बहुते मुर्गी सब ऑलरेडी काटिके रखने छै आओर एको गो ई सब बचतै नहि। लास्ट लास्ट तक, साँझ तक पूरा मुर्गी भी बिका जाइ छै। ओना जते संख्यामे माछ मछली खायवला आदमी सब छै, ओते संख्यामे कहबै तऽ मुर्गियो सब खायमे बहुत छै एखन। आओर खास करके एखन ठण्डीके मौसम छै तऽ मांस मछली मुर्गी ई सब हर घरमे जादा एखन चलि रहल छै, कैलाकि मौसम अनुसार सब कोइ अपन भोजनके भोजनमे परिवर्तन लाबै छै। साथी सब, आइए देखियौ टमाटर हम देखलियै तऽ टमाटरके रेट रहल 40 रुपए किलो आओर 40 रुपए किलो छलै। हमरा टमाटर बहुत नीक लागै छल। जेना मछली लेली ने, तऽ मछलीके लागि, मछलीमे राखऽके लागि टमाटर भी लेली ताकि मछलीमे राखि सकी आओर आधा किलो मात्रे हम लेली। आओर अखन चौरी सबमे मटर बहुत फड़ै छै तऽ मोन केलक कि मटरो लऽ लैके, तऽ 1 किलो मटरो लऽ लेली। आओर साथी सब, अहाँ सब ई चीज खैने हैब तऽ कमेंट कऽ देबै, ई कोन चीज है। अहाँ सब खैने छी, देखने छी तऽ कमेंट कऽ देबै। बाजारमे ई चीज नया एलै। आओर साथी सब, अन्तमे तऽ अहाँ सबके पते हबऽ, हम जहिया बाजार अबै छी तऽ हमरा नाश्तामे अंडा भुजा हमर ई मेन चीज हबऽ। हमरा बहुत पसन्द पड़ैए अंडा आओर भुजा। जब हम खास करके बाजार जाइ छी तब बाजारमे हमरा ई चीज बहुत नीक लागैए। दोसर चीजके मात्रामे हमरा सबसँ नीक अंडा भुजा लागैए। बाजार जब भी जाइ छी तऽ हमरा नाश्तामे इएह चीज मिलै छै। 2टा अंडाके हम ऑर्डर देने छलियै आओर हमर दुनू अंडा तराके रेडी भऽ रहल छै, बस लास्टमे चलि आयल छै। आओर अहाँ सबके अंडा पसन्द पड़ैए कि नहि पड़ैए साथी सब, सेहो कमेंटमे लिख देबै। जे साथी सबके अंडा पसन्द पड़ैए ओहि साथी सबके लागि अंडाके स्पेशल एगो वीडियो अहाँ सबके लागि बनायब आओर अहाँ सबके टैग करब। आओर हमर नाश्ता बनिके तैयार भऽ गेल छै। साथी सब, नाश्ता लेलाके बादमे अब वीडियोके हम अन्तमे चलि आयल छी। आइके बाजारके ब्लॉग वीडियो केहन लागल, सभे साथी सब अपन अपन प्रतिक्रिया हमरा कमेंट बॉक्समे छोड़ब ताकि आओर भी अहाँ सबके लागि गाँव घरके ताजा ताजा वीडियो सब अपलोड करी आओर अहाँ सबके एन्जॉय होय। साथी सब, आओर भी आगामी दिनमे अहाँ सबके केहन वीडियो चाही, कोन चीजके वीडियो चाही, अगर यदि अहाँ सब कोनो चीज देखऽ चाहै छी तऽ कमेंट बॉक्समे अवश्य कमेंट करब। धन्यवाद।